हाय कह दे। हेलो साथी सब, नमस्ते, नमस्कार, प्रणाम सम्पूर्ण गोटे के। गुड मॉर्निंग, जय सिया राम। केहन छी अहाँ सब? आशा करै छी सब गोरा नीक हेबै। हम सब ठीक छियै। दीवाके कनि तबियत खराब है, तैयो देखियौ दीवा एम्हर से ओम्हर घूमै है। दीदी वाला आईडी कार्ड पहिर ले है आ ताहिके बाद स्कूल जाय ला करैत रहे। गाइस, अखनते से स्कूल जाय ला करैत रहे है। किताब सब ले है, पेन होइ है, डॉट होइ, ओहिसँ लिखै है कॉपीमे। एकरा जल्दी स्कूल भेजबै गाइज। तऽ चलू गाइज, ई ब्लॉग तऽ अहाँ सब बुझि गेल कि आइ स्पेशली गोलगप्पाके लागि ई ब्लॉग हम बनेने छियै। गोलगप्पा सब भेटऽ जाइ छी तऽ अखन तऽ भोरे है, 3-4 बजे दिसन कहलकै अरुण, हमर पतिदेव जी, कि जायब, तब तक तू घरेमे रही। तऽ घरमे रहिकऽ कथी करती? बौओके खेलेलियै, बौए जोरे टाइम स्पेंड केलियै। देखियौ, बौआ कॉमेडी देख रहल है गाइज। ताहिके बाद बौआके तऽ बुझले कनि तबियत खराब हइ, एतेक कफ भऽ गेलै, बाते छोड़ि दियौ। भाफ भाफ लगबै छै अभी, डॉक्टर भाफ लगाबऽ कहने हइ। खोकियो होइ हइ, कफ होइ हइ, सुतहोमे एतेक दिक्कत होइ हइ गाइस। देखबे करै छियै, रातिमे 1-1 बजे तक जागल रहै, की कहू। तऽ गाइस, भाफ लगबिते लगबिते बौआ सुति रहल, ओकरा बड़ी जोरसँ नींद लागल छलै आओर हमरा बड़ी जोरसँ भूख। तऽ हम सोचलियै कथी बनाउ, कथी बनाउ? तऽ आइडिया एलै कि आइ बहुत दिन बाद चाउमीन बनबै छी घरमे आओर बहुत चटपटा खाइके मोनो करै छलै। सर्दी लागल हइ तऽ मतलब हल्का फुल्का मात्रे, ओहन बौआके खराबी करैवला चीज तऽ हम खयबे नहि करै छी। तऽ चाउमीन आब हम बनाबऽ जा रहल छी गाइस। डांस करिते करिते, मतलब हम अकेले छलियै तऽ हमरा मोन नहि लगै छलै, बौओ सुति रहल छलै, तऽ कथी करू, कथी करू? तऽ अपनेमे अपने एंटरटेनमेंट कऽ रहल छी गाइस। टुटले नहि टूटै छलै ई चाउमीनके ई पैकेट, की कहू, हाथ दुखा गेल तऽ पित्त लहरि गेलै। तऽ हम कहलियै कि ई कैंचीसँ काटि दै छियै, लेकिन कैंचियो तेहने भोथ निकललै गाइस, की कहू, पित्त लहरै छलै एते अपना आपपर कि हम कथी करै छी। बल्ला बल्ला मतलब कनि काट कटेलै तऽ हम अपना हाथसँ काटि देलियै आओर ताहिके बाद बनेली चाउमीन गाइस। तहिना तऽ बन्धा कोबी छलै हमरा लग, तऽ हम बन्धा कोबी काटलियै आओर ताहिके बाद बनाकऽ एकदम मोनसँ खयली गाइस। एते टेस्टी बनल छलै ने, बाते छोड़ि दियौ। खा कऽ हम अपना आपके एकदम शाबाशी देली कि हम एते एते बेस्ट चाउमीन बना सकै छी। एते नीक लगै छलै गाइस, मतलब अहाँ सब टेस्ट करती ने तऽ मतलब मुँहसँ हटाबऽके मन नहि करती, तते टेस्टी बनल छलै गाइस चाउमीन। साथ ही साथ चाउमीन खेलाके बाद हमर पतिदेव अरुण विजय जीके फोन एलै कि चल चल, गोलगप्पाके घर जाइ लए तैयारी भऽ जो, टाइम भऽ गेलै। तऽ हम पैसा सब ओरियाबऽ लगली ताकि ओकरा लए कुछो सनेस लऽ सकी, कुछो ओकरा लए गिफ्ट लऽ सकी। ताहि दुआरे पैसा सब ओरिया कऽ हम तैयार होबऽ लगली कि दीबो पैसा माँगऽ लगलै गाइस। बाप रे, खै आमालाई। एकटा नहि लेतै। आमालाई देऊ ऐ। पूरा चाही। आमालाई देऊ, पैसा चोरेर आमालाई देऊ, आमालाई देऊ, धेरै पैसा छ, आमालाई देऊ, आमालाई देऊ, दिबु, आमालाई देऊ पैसा, आमालाई देऊ, आमालाई, आमालाई देऊ, आमालाई, आमालाई धेरै पैसा, आमालाई देऊ, कति पैसा, आमालाई देऊ, धेरै पैसा छ, आमालाई देऊ, आमालाई। आमाले देऊ, आमाले देऊ त। निकालेर दिन्छ, सबै दिँदैन। चलाक चला। बाप, झऱ्यो, सबै झऱ्यो। सबै पैसा झऱ्यो। हो ला। उठा, पैसा उठा, देखि त। आमालाई खै दिएको? एउटा दिन्छ। बाप। कता कता पायो भाइ। हे प्रभु, ए मेहनत के कमाए, मेहनत के कमाए, मारबो न। पापा के मेहनत के कमाई को ऐसे नहीं उड़ाना चाहिए बेटा। मम्मी ने जगा जगा के रखा है। छैन छैन भन्दै होइन, मसँग पैसा छ, मसँग पैसा छ भन्दै। मसँग कहाँ छ पैसा? ओके तऽ सब चीज ओरिया लेली, हम तैयारो भऽ गेली। गाइज हम केहन लगै छै सिम्पल लुकमे, अहाँ सब कमेंटमे जरूर कहब। आ देखियौ बौआ कते खुश है, बौआ टीवी देखे है और हमरा बौआ के हँसी देखे एते नीक लगलै कि हम ओकरा माया करऽ लगलियै। और अहाँ सबके बुझल है हम ओकरा छोड़िके जा रहल छी, मतलब साँझ भऽ जेतै ने तऽ ओकरा मनो खराब है, खोखियो होइ है, ताहि दुआरे हम कहलहुँ ओकरा लऽ कऽ हम नहि जेबै, रातिओ भऽ जेतै, ओतऽ मारे भीड़ रहतै, तऽ ओनामे बच्चाके लऽ जेनाइ उचित नहि होतै। दोसर दिन भले दिनमे जेबै भेँट करऽ तऽ लऽ जेबै। तऽ हम तैयार भऽ गेलियै आओर मोन भेलै कनि बौआके गोदीमे सुतती। बौओ देखू ने कते नीकसँ मूड़ीमे हाथ धऽ कऽ प्यारसँ बैसल अइ, कते क्यूट लगै हइ। ओ my God guys, ओ काटि देलकै तऽ देखियौ, आहा हा हा दांत भेलै जहिया से गाइस तहिया से देखियौ। आ ई सब सब एकरे कैल धैल है, ई सब एकरे कैल धैल। बाय बाय। एकरा झुकबै छी कि हम ओहने झूठेके जाइ छी कहि कऽ। बाय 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 बेटा, आउँछु ल। गाइस तऽ हम घरसँ निकलि गेली। बौआके देखियौ मुँह पूरा हरुस भऽ गेलै, आ बाय बाय तैयो करै है, फ्लाइंग किस दै है, तैयो मुँह देखियौ ने केहन भऽ गेलै बेचाराके। तऽ हम निकलि गेली घरसँ, गाड़ी एलै, गाड़ीमे बैसली, हमर पतिदेव जी या है, तेनाहिते टीम मेम्बर सब सब गोरा या है, अंसा मनसा रसीली ढिमकी कथी कहै है पिपही सेहो छलै। तऽ गाड़ीमे झुमकी अविनाश मतलब लडुआ सब गोरा पहुँच गेली। आ यह गोलगप्पाके घर इएह है गाइस। आधा पौन घंटा लगलै आबऽमे अथी चारि चक्कासँ, तऽ हमसब अन्दर चलि गेली। अहाँ सबके देखबै छी आब गोलगप्पाके झलक। केना छियै, केना छी? ठीक छी? नहि बुझलहुँ। एक जे मोबाइल चलबैत रहै छै से सब छै। मोबाइल चलबै छियै? बाप रे बाप। वीडियो सब देखै छियै? आँय? बजियो बजियो। हाँ। ऐसा रहलै। ए, रुक ना, रुक ना। नहि कर, नहि कर, नहि कर, झुमकी छै। ओतऽ देखियौ, ओतऽ हाय हाय काकी। हाय कर, हाय कर दे सबके, हाय कर। ए ओना नहीं करे, स्थिर से करे। आ, स्थिर से बजियौ के। स्थिर से। ठीक ठाक पहिले आराम छै। स्थिर से, स्थिर से बात करियो। गोलगप्पा सेट पर नहि जेबै? कहिया? बजते कि ना चलते ना, जल्दी जल्दी कहै सब आदमी। जल्दी जल्दी चलबै तब ने जायब। सबटा गाय खुटा उठा के ए कनि हटाओ एकरा सबके आदमी। आ ठीक भऽ कऽ कम बाजू आ आरामसँ खाना पीना खाए, बुझलियै? आ ओहिके बाद ठीक भऽ जायब तखन सेट पर चलल हेतै। हूँ? साथी सब, ई जे भीड़ देख रहल छी अहाँ सब, ई गोलगप्पा के घर के बाहर के अंगना के भीड़ है। पूरा गाँव इकट्ठा भऽ गेल छलै। एकरा सबके पता चललै कि हमसब आयल छी गोलगप्पासँ भेटला, तऽ सब गोरा हमरा सबके देखल, हमरा सबसँ भेटला आ बातचीत करला चलि अयलै। बहुत खुशी लागलै, मतलब एते लोग चाहे एते प्यार करे है, मतलब बहुत खुशी लागलै गाइज। हमसब भीतरे छली तऽ ईसब एते हल्ला केलकै तऽ बाहर आबिकऽ सब गोराके मुँह देखा देली सब गोरा मिलकऽ, नहि तऽ घर तोड़ऽमे तुलल छलै सब गोरा गोलगप्पाके। हाय कह दे। कहू आब हम जल्दी शूटिंग सेट पर जबै ना, कहू तऽ कते दिन पर जेबै शूटिंग सेट पर? 2 महीना पर। हाँ, सब गोरा कहैत रहे कहिया आते गोलगप्पा, तऽ जल्दी एबै कहू। हाँ जल्दी एबै, बाजू जल्दी एबै। हाँ एबै एबै। हाँ देखली अहाँ सब गोलगप्पा के अखन एहन स्थिति है, मतलब पहले से बहुते नीक है। भगवान से एते प्रे कैली, कम से कम जीवन दान भगवान दिल के, उहे सबसे बड़का बात है। आ ठीक तऽ धीरे धीरे भऽ जेतै, पहिले जकाँ भऽ जेतै। अहाँ सब बस प्रार्थना करू सब गोरा मिलकऽ, अखनो प्रार्थना के जरूरी है, दुआ के जरूरी है। तऽ हम सब मिलकऽ गोलगप्पा के चलाबऽ के कोशिश केलिए, अभी कनी कनी चलऽ के कोशिश करतै तब उ जल्दी ठीक भऽ जेतै। जते कोशिश करतै, जते हिम्मत करतै तते जल्दी ठीक भऽ जेतै। तऽ हमसब गोरा मिलकऽ ओकरा चलाबऽके कोशिश करै छली कि चलू अहाँ चलू, तब जल्दीसँ शूटिंग सेट जायब, अपना सब मिलकऽ शूटिंग करब, सङ्गे मिलकऽ काम करब, हँसब खेलब। ओकरा सान्त्वना दै छली कि जल्दी ठीक भऽ जाइ, ताहि दुआरे गाइस। ठंडे भऽ गेलै ने, ओहो से बॉडी स्ट्रेच भऽ गेलै। एना है, एना कहा है, एना तो गाड़ी अबै ने, गाड़ी अबै। हाँ हाँ गाड़ी आगे लबे लबे तुम्हार घुमाबऽ छै। हाँ हाँ बहुत ज्यादा बहुते ठीक भेलै यौ, बजै या बड़ चिकन। हमरा सब तऽ मजाक करैत रहै हँ, मजाक करैत रहै हँ, बजै बड़ निमन कऽ। गाड़ी हट हट हट, ल गाड़ी ले आ। घरवाली रहै छै। खाना खाना नाश्ता बनवा दिया है, कोई नहीं खेबे। नरेश ठीक होते अपने से बना कर खेते, क्यों ना। गाइस देखली अहाँ सब गोलगप्पा सब गोरा से भेट कऽ कते खुशी छलै, कते खुशी छलै। आरो तऽ हम वीडियो नहि करऽ पैली, मतलब वीडियो पर ओते ध्याने नहि छलै। मतलब एते खुश छलै, बड्ड हँसै छलै, बड्ड नीक लगलै। साथी सब अहाँ सबके केहन लगलै हमरा कमेंटमे जरूर कहब, और सब गोरा दुआ दियौ गोलगप्पा। गे देखी तऽ कथी करै छलै? कहीं रोपे है। हाँ पूरा वीडियो मारने छियै। हाँ हाँ धीरे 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 असर जाओ जी। हल्ला नहीं करू, हल्ला नहीं करू। एक दिन मंगवाइए लिए ना, देखल जेतै। मजा धीरे धीरे ठीक, बाय बाय। दुआरे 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 आदमी सबके देखियो। हाँ हाँ देख लिया। खोल देती की। Bye bye. Guys नहीं लाइट हमरा मोबाइल में ऑन है, तोरा से मुंह देखे वाला लाइट मार दे, कह के लाइट मार दू। हम सब अभी भेंट कैली नरेश सा, मतलब गोलगप्पा सा। अहाँ सब देखलिए ई वीडियो केहन लागल अहाँ सबके? अहाँ सब बहुते गोरा खाली हरेक हमर ब्लॉग पर कमेंट करे छलै कि गोलगप्पा केना है, गोलगप्पा केना है। तऽ देख लेलिए अहाँ सब केना है। अभी बहुते बढ़िया है, बहुत खुशी के बात है। और सब गोरा भगवान से प्रार्थना करू कि पहले जगह आरो पहले जगह भऽ जाए, बहुत नीक। तऽ गाइस बुझलिए। चलो साथी सब, हम सब तऽ निकलली अपन घर के लेल। गोलगप्पा सब भेट कऽ एकदम मन खुश कऽ कऽ सब गोरा पूरा लवी मिथिला टीम। तऽ अहाँ सबके केहन लागल वीडियो, हमर ब्लॉग नीक लागल है तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। Thank you so much for watching my blog. गोलगप्पा के बहुते बहुते दुआ देब। Good night, bye.